हम अर्चना मिश्रा अर्शी पूर्णिया बिहारसँ सभगोटाके प्रणाम करैत छी, गोर लगैत छी। हमर कविताक शीर्षक अछि मिथिलाके भोज। पंडित काकाक दलान पर आइ भोजक चर्चा होइत छल। मिथिलामे कैक प्रकारक भोज होइत अछि, छठियारीसँ लए कठियारी तक। चर्चा होइत छल सुन्दर बाबूक पौत्रक उपनयनक भोजके। बाह बाह, की विलक्षण भोज कयलनि। जयवारी नोतने छलाह, पर पाहुनसँ घर भरल छलनि। अपने छलाह स्वयं सतर्क, छूटि ने जाथि कियो। अपने सभ मिलि-जुलि बनौने छलाह भोजन। स्त्रीगण सभ आबि काटि गेल छलखिन तरकारी। रंग-बिरंगक तरकारीक लागल छल पथार। अठबभनो खा महो-महो छलाह। सभक मुँह पानसँ रंगल। दही, चूड़ा, चीनी, अँचार, मुँगबा, खाजा, गाजा। रसगुल्ला पर रसगुल्ला गुड़कैत छलै पातक पात। रसगुल्ला पर रसगुल्ला गुड़कैत छलै पातक पात। एक गोटे बजला, ओह, कहाँ खा सकलहुँ। करीब 100 टा खेने होयब रसगुल्ला, गोट 50 मालदह आम। हास्यक संग छूटय लागल ठहाका, ओ जी महाराज, आर की? दलान पर पहुँचल छलाह नोथारी सब, आङन द्वार ठँ लागल छलनि। पाहुनक ठाँव घरमे लगौने छलाह। बैसै गेलाह सब पाँतीमे। बारिक सब पहिनेसँ छलाह तैयार। भात दालि पर लागल छल तीमनक सचार। बड़, बड़ी, तरुआ, भुजुआ, पापड़, अँचार, नोन, मरचाइ, सलाद, घृत, दही संग मधुर छल पचमेर। मुँह शुद्धि लेल बनारसी पान थइ-थइ भऽ गेल। लेकिन, लेकिन, लोटन बाबू सन नहि करबाक चाही भोज। वाहवाही लूटयमे अपने लुटि गेलाह। पिताक श्राद्ध कर्ममे बथानो बिकेलनि। जतबे रहए सामर्थ्य ओतबे करी खर्च। आब तऽ गामो घरमे शहरक हवा लागल जाइत अछि। लाख-लाख टाका पर भनसिया बुक होइत अछि। लाख-लाख टाका पर भनसिया बुक होइत अछि। आब कहाँ पाँतीमे बैसा खुआओल जाइत अछि। टेबुल कुर्सी लगा बड़कपन देखौल जाइत अछि। पंडित काकाक दलान पर बैसि, पंडित काकाक दलान पर बैसि तमाकुल चुनबैत मखौल उड़ौल जाइत अछि। धन्यवाद।